जगदीश नारायण ब्रह्मचार्य आश्रम दरभंगाक जिला टाढ़ी प्रखंड क्षेत्र के लगमा पंचायत के लगमा गांव स्थित जगदीश नारायण ब्रह्मचार्य आश्रम में 1 मार्च से 16 मार्च तक 16 दिवसीय श्री श्री 108 लक्ष चंडी महायज्ञ अति महाविष्णु यज्ञ के भव्य तैयारी चलि रहल अछि, जाहि के लऽ कऽ ग्रामीण और आसपास के गांव के गणमान्य लोक के साथ बैसार कयल जा रहल अछि। बैसार के अध्यक्षता लगमा ब्रह्मचार्य आश्रम के महंत कृष्ण मोहन दास बौआ भगवान कऽ रहल छथि। यज्ञ के लेल 11 मंजिला यज्ञशाला बनायल जा रहल अछि। 108 अग्निकुंड बनत। 2100 आचार्य वेद पाठकर्ता यज्ञ में भव्य कलश यात्रा, भव्य पूजा पाठ के संग विशाल भंडारा और रासलीला के आयोजन के तैयारी चलि रहल अछि। महायज्ञ के लेल भगवान शिव, गणेश जी, मां दुर्गा, हनुमान जी के संगहि ब्रह्मांड नायक श्री राम दरबार सहित अन्य कतेको देवी देवता के भव्य मूर्ति के स्थापना कयल जायत। आयोजक सह अध्यक्ष बौआ भगवान बतेलनि जे ई यज्ञ में देश के कोना कोना से साधु संत के आगमन होयत। विशेषता ई छै यज्ञ के जे भारत वर्ष में सभी सब कोण से अहाँके दक्षिण भारत, काशी, मतलब अयोध्या, वृंदावन, मतलब बंगाल, मतलब भारत वर्ष के सब कोण से अहाँके मूर्धन्य विद्वान सब आबै छथि। 2100 पंडित के साथ ई यज्ञ के समापन होयत अहाँके। संगे संगे दोसर विशेषता ई अछि आठे दिन 1313 छै ने, 117 छै, 117 छै तऽ बढ़िए जेतै। आधा से बेसी एखन बनेले रहि गेल। काम कराइए, आदमी लेबर के व्यवस्था करिए, नहीं होगा तब ये तो जुल्म हो जाएगा। बंगाल से नहीं, अहाँ अहाँ हम छियै कहलियै ने, अहाँ छियै तऽ हम सब कहाँ हम बैसल छी, अहाँ एखन से कहि दियै जे आइ तारीख।